देखियौ मेहमान अखन तक बैसले छथिन। मेहमान मेहमान की भेल रे? बोलो रो के बजेबै ना फोन कऽ कऽ। आय बिदागरी के टाइम जाय भागल जाय है। बिदागरी किन्नो नहीं करब, बिदागरी हम नहीं करब। राखू जते दिन राखे के राखू। देख देख देखिए एना किया यहाँ बात कर रहल छियै। आय हम अहाँके ससुर लागब आ एना यहाँ बात करबै? आय बात करू नहीं हैं? बर्दाश्तो के एगो सीमा होय कन, हद से पार भ गेल तें हमरा एखन बमकल। हद से पार भ गेल? कथी हद से पार भ गेल? आय हे अहाँ सब केहन केहन कारनामा केलहुँ से हम तऽ देखबे केलहुँ आँखि से। अरे की केलहुँ कारनामा? कहबै तब ने हम बुझबै। की ने केलियै हैं? बराती में की बात भेल छल? बराती के खान पियन की कथी के बात भेल छल? खस्सी के बात भेल रहै। देलियै देलियै अहाँ मसुरी के दालि अहाँ हेला के दऽ देलियै। आँय अरे खस्सी लेल रहियै, लेकिन ओ खस्सी जे है तते बदमाश छलै जे राति में कोन दुन पाठी के संगे उड़ि गेलै, बुझलियै? अब राति में खस्सी कतऽ से लैतियै? एकाएकी जे जाल खिरा देलियै डबरा में, तब गरई मछली। बहाना नहीं बनाओ, बहाना। मेहमान किया गोसाइ छथिन? पैर हाथ धो लेथिन चलथिन। चलो हटो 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 ओतऽ से। देख देख नमहान नमहान के नहीं रहता। ये छिछा नहीं ठीक है। नमहान ये छिछा नमहान ठीक नहीं है। पानी किया गुड़का देलियै यहाँ के? गुड़काऊ नहीं, हम गुड़काऊ नहीं हैं। अरे खस्सी नहीं भेलै, माछ बना देतियै। अरे वह ने एकाएकी डबरा में जाल खीरा का गरई मछली हम छनबेलियै, ओकरे तरकारी राति में रहै बनल। कहाँ पता चललै? पता कहाँ चललै? मेहमान कते गोरा कल के कोबी आलू के तरकारी छलै हैं, आ मसुरी के दालि छलै हैं। अरे बाप रे, माछ देलकै, माछ देलकै से सब गरई जे एकदम घुसनी भ गेलै, बुझलियै? ते दुआरे नहीं देखाल होत अहाँके फीस कता है, बुझली? बड बहाना अहाँ सब बनबै छी। डाली में रुपया अखन तक नहीं पता चललै, डाली में कते रुपया पड़ले आ नहीं पड़ले। नहीं गोसाथिन, बेटी वाला के जे जुड़लेन से हिनका खुए के राख। डाली में त 550 रुपया गिनती भेल रहै। हमरा बाबू के पास तो वो 500 रुपया नहीं गेलै अखन तक। अब बाप हमर पिनकै हमरा पर हैं। सारू हमर जे ओतऽ वाला ठाठोपुर वाला 51 गो रुपया देबे केलकै। आय ओहिके बाद जे हमर जे ओ समधी छलै बसौटपुर वाला, ओते रामायण कहानी अहाँ नहीं सुनाओ, ओते रामायण कहानी नहीं सुनाओ। मेहमान अपना हाथे से त 551 रुपया देलियै ने डाली। अखन तो अहाँ सब मौका है, अखन तो मौका है मिला। पिछला बात के बिसारियौ, जे भ गेलै से भ गेलै। आ बिदागरी के तैयारी करियौ। मौका है सुधरे के, सुधर जाओ आ हमर मांग पूरा कऽ दिया। अखन तो मांग पूरा करू हमर। कते नमहान है गोस्सा भेल, कते गोस्सा भेल। आ दाइ तखन से कनैत कनैत आँखि आर फुला लेलकै हन। देखियौ त ओ छौड़ी कथी ला कने लगलै। जाइ छियै हम चुप करै आइ ने काल त से घर जेही के छलै ओकरा। नमहान के मनाउ, क्यों ना नमहान के मनाउ, हम देखै छियै छौड़ी के। अहाँ जे छै से मनाउ आ हम जे छै से जाइ छी चुप करै लए। अच्छा देखियौ देखियौ। दीदियों के बियाह के लिए वो तो ससुराल जाय छै ने, एते कानबी त मोन खराब भ जेतै ने। हम नहीं जाइब। नहीं जा, ई बात नहीं बाजा बेटी। बेटी तो पराया धन होय छै, एक दिन त उ ससुराल जेबे करै छै और दोसर के जे छै से भऽ जाइ छै। बाबू एना नहीं काना। आइ तक देखलो हन राजा से सरिंग तक कोई बेटी के भार लेलकै हन, आ कोई बेटी जे छै से my बाप लगे रहलै। बेटी नहीं कान, नहीं कान बेटी, बाबू के भेजबो लो आई तो तोरा जल्दी। मेहमान के कनी समझा दे, देखे छियै रूसल छथिन। या कथी में लागल छी? आइ आइ जल्दी विदागरी करे भाई। मेरे कानै छै बाबू। देखै छियै के बेटी के बेटी ये हमरा टांग में करुआ तेल के लगा देते गे। ये भोरे के लाल चाय आ बिस्कुट के खरीद के आन देते गे। यौ चुप ने बाबूजी चुप। के बेटी के बेटी मम्मी चुप ना। नहीं सुनै छियै, एना जे छाती पिटबै से मेहमान के देखियौ ने, समझा देलियै। हाँ जाके मेहमान के देखी बाबूजी। अखन तक ने मन मारू सुले। जाओ ने समझा देला, नहीं तो रुस के भागो जैते। नहीं काना आ देखियो ने बोलो लो अइले। के बोलो लो कहाँ अइले अखन तक? उ खरुबा ने मन में अखन तक फोने न केलकै बोलो लो रे की बोला। जाने गेलियै बेटी के बियाह भेलै, एते खर्चो भेलै, हाय रुसम फुला होइ छै, की हेतै की नहि। ये अपनी बेटी दुलेरी पारया होई छै ना, ये बेटी अपन दुलेरी बेटी पारया होई छै ना। नहीं काना नहीं काना नहीं खाना। आ मेहमान के देखियो गो, जाओ बाबू जाओ। हम जाय के देखै छियै। की सोच लेलक बुढ़ौरा हैं, अखन तक नहीं आयल, घर घुसल से घरे में घुसले है हैं, की बुझे कान आबै दी एते तब देखा दे छै बुढ़ौरा के, दांत तोड़ के हाथ में नहीं दऽ देलू तो हमरा फेर कह थुनाइक लिया, थुनाइक लिया। कथी ला अखन तक जिद बनने छी? जिद बान हम नहीं, हमरा अहाँ खस्सी दऽ दिअ ताकि हम गाँव में जाइए आ सब गौआ के बैसा के भोज खिया दिए खस्सी के। फेन दोबारा यहाँ जाए? हाँ बराती के झूठे अब आय जा, हमरा गाँव में उल्हन देत से हम उल्हन सुनब, उल्हन सुनै ला हम जाउ गाँव। देबै तऽ दियौ ने तऽ हम चलली पैदल। मेहमान बेटी के राखू। सब छथिन, देखियौ केना जे छै से हल्ला करै छथिन। किछु पैसा दऽ कऽ नेंगरी काकी के खस्सी छै, जाओ एगो नीने आउ, आगे पीछे ओकर पैसा सधैत रहतै, दऽ दियौ आ मेहमान उ खस्सी बढ़िया नहीं करायल है से नहीं छै, कुछो छै, खस्सी छै नहीं यौ। मेहमान खस्सी के बढ़िया नहीं भेलै से चलतै? लाउ लाउ लाउ, ओ जे है है से है लाउ, बढ़िया कम से वाला कम खस्सी 10 कोन किलो मांस चलतै? लेबाक चाही। ठीक है, हम नहीं अबै छी, मान ले से नहीं मानै है लाउ कहे बढ़िया खस्सी। मेहमान हाँ ई तब अपना घर समझथिन रहे, नहीं तऽ एगो खस्सी पर टक लगा देलखिन जे लब्बै तऽ लब्बै। माय, बात खस्सी के नहीं है कौन, बात इज्जत प्रतिष्ठा के है कौन। गाँव में जब हंसत दूसत लोग मजाक उड़ेते, उ मजाक हम सुने ला जाओ, उल्हन सुने ला जाओ गाँव में। तऽ खस्सी लऽ कऽ जेथिन तऽ सब नीक कहतेन। हाँ हाँ हाँ, जतेक आदमी गौवा सब बराती जे आयल छलै सबके बैठार केला के बाद भोज कहबै खस्सी के हम दै छियौ, तू खो जते खाय के कनु। ताहि दुआरे हम चाहै छी खस्सी लऽ के जाउ ओतऽ से। मेहमान मनमा बगा पोता प्यार का खा गेल आय, ई इतना गो पाठी 3500 में देलकै है नंगरी काकी आय, ऐसा की होता है? बुझबे नहि करै छथिन। हलिया हलिया लिए। जय बात ला जिद बनने छली से लू जा। देखियौ हल हैया लेथिन। जा एतबे टा खस्सी, देखियौ खस्सी छै ने, ई तऽ हमरा घरो में मौत बहेतै एकरा, आय पूरा हेतै हमरा घरो में। अरे यहाँ चच्चा जाके थोड़े मारि देबै एकरा। जा पूरा गौआ के खिबै कन, ई तऽ घर में पूरे नहीं हेतै तऽ हम गौआ के की खिएबै? अरे 6 महीना एकरा पोसब। हाँ बुझली, चना जे भिनसर के फुला के कहबै एकरा खाय ले आ तब जे एक बेर बम फिला हेतै पौज करतै तब देखबै एकरा देह में गुद्दा केते। ठीक छै दै छियै तऽ लइए लै छियै बुझलियै। 6 महीना पोसबै पालबै अपने नमहर। हां हां फुफुआ का एकदम भोकना भिलार भ जाय। गाड़ी अइले बुलोलो गाड़ी आयल है, गाड़ी आयल है कान दूरा पर लागल है। जाय के निकाल बाहर जल्दी निकालू। लेट पर लेट लेट पर लेट केने है कान। साँझ भेल जाय है नमहर सवेर सकाल पहुंच जायब। आ जब चलू चल नमहर। हाँ कोनो तरह के दिक्कत नहीं है हमरा बेटी। नहीं नहीं सीता बेटी के पोसलो से हो बेटी के राम सब्सक्राइबर बाबू देख लेलिए नहीं अहाँ सब। आइ रे कतनो दान दहेज दऽ दियौ नमहान के लेकिन नमहान के मन कहियो खुश नहीं होइ है। बुझली कि नहीं बुझली? अहाँके बेइज्जती कऽ देत छोटो सन के चीज लए। देखलियै नहीं 9टा खस्सी के कान के तऽ घिनमा घेट कऽ देलकै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि दहेज प्रथा के खत्म करू, न लियौ न दियौ।